हेलो फ्रेंड्स, हम छी धीरज। अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल धीरज स्टडी टू में स्वागत छै। हम अहाँ सबके बतायब कि कल मैथिली जे सेकेंड सिटिंगमे एग्जाम होयवला छै ओहिके बारेमे किछु बात बताबै चाहै छी। अहाँ सबके ई पता होयत कि जे साइंस आओर कॉमर्सवलाके एग्जाम भऽ गेलै ओकरा सबके जे मैथिलीमे प्रश्न पुछले छलै ओ प्रश्न अहाँ सबके बीचमे शेयर कऽ रहल छी, जे हम अहाँ सबके पहिले बता देले छली जे ऑब्जेक्टिव जे हम वीडियो देले छली ऑब्जेक्टिवके आओर जे जे बात बतेले छली ओहिटा बातमे से अहाँ सबके ई बात मेन होइके चाही कि हम अहाँ सबके बोलने छली कि राइटरके नाम आओर जे कविता मतलब कि पद्य आओर जे गद्य खण्डके हइ आओर मतलब कि जे कविता छै आओर जे कहानी छै आओर जकर लेखक छै ओ अहाँके एग्जाममे पूछत कमसँ कम 10-15 नम्बरके। तऽ अहाँ सबके मतलब ई नहि पूछिके बस एक ही नम्बरके पुछले छै। आओर दोसर बात कि ओ पूछि देले छलै एग्जाममे कि कोन स्थानपर जन्म भेलै, मतलब कोन जिलामे जन्म भऽ गेलै, ई पुछले छै। आओर सबसँ मेन बात छै कि उपन्यास पूछि देले छै, मतलब जे कोन कवि की उपन्यास लिखले छै, जैसे जे राइटर मतलब जे कहानी या कविता छै ओकर लेखक मतलब लेखकके नाम देखिके या कहानीके नाम देखिके ककर के मतलब उपन्यास लिखले छै ई पूछि देले छै। ठीक छै, तऽ अहाँ सब ई चीजके तैयारी कऽ लू। आओर हिन्दी व्याकरणमे बोलले छलियै अहाँ सबके विपरीतार्थक, पर्यायवाची आओर अनेक शब्दके बदले एक शब्द आओर सन्धि विच्छेद 4टा बतैले छलियै, जाहिमे 4टामे हम बोलले छलियै अनेक शब्दके बदले एक शब्द जे ई नहि अहाँके एग्जाममे नहि पूछत। ठीक छै, तऽ जाहिमे पर्यायवाची छोड़िके ने तऽ अनेक शब्दके बदले एक शब्द, विपरीतार्थक शब्द आओर जे सन्धि विच्छेद ई पूछि देलकै। आओर अहाँ सबके बोलले छलियै 5 नम्बरके पूछत, जाहिमे 6 नम्बरके पूछि देलकै। 6 नम्बरके विपरीतार्थक, सन्धि विच्छेद 6 नम्बरके आओर 6 नम्बरके अनेक शब्दके बदले एक शब्द ई पूछि देलकै। तऽ अहाँ सबके तैयारी ई सब कऽ लैके छै। ठीक छै, तऽ अहाँके की तैयारी करैके छै, अहाँ पूराके पूरा तैयारी कैये लू आओर एक्स्ट्रामे उपन्यास याद कऽ लेब। ठीक छै, आओर अनेक शब्दके बदले एक शब्द ओहो देख लैके छै। तऽ ई सब तैयारी कर लू। आओर की बात छै तऽ अहाँ सब हँ सारांश, तऽ सारांशमे जे हम 5टा सारांश देले छलियै, 5टा सारांशमे अहाँ सबके मेन हम 5टा बोलले छलियै, जाहिमे से बोलले छलियै एगो पूछतऽ मतलब पूछत तऽ एग्जाममे एगो पूछि देलकै की तऽ अधिकारके पूछि देलकै। तऽ 5टामे 4टा मतलब 4टा अहाँ याद कर लू। ठीक छै, तऽ अभी कभी याद कर लू 4टामे। आओर अधिकार जे अधिकार छोड़िके एग्जाममे पूछि देलकै। आओर चौथामे बात की जे बोलले छलियै निबन्ध पूछत तऽ निबन्धमे अहाँ सब अपनो मनसँ लिख देब तऽ ठीक छै। तऽ अधिकार छोड़िके सारांश अपना तैयारी कर लू। तऽ ई सब बातसँ अहाँ सन्तुष्ट छी तऽ हमरा कमेंट करके जी बता मतलब बता देब। ठीक छै, अहाँ सबके मतलब ई बात हम साझा करैके चाहै छी, कऽ देली कि ऐसे ऐसे एग्जाममे पूछत तऽ अहाँ ई हिसाबसँ तैयारी कर लू। तऽ मिलै छी। आओर सबसँ बड़ी बात कि अहाँ सबके जे अहाँ सब वीडियो मतलब कि हम जितना वीडियो देले छी ओ वीडियोके तैयारी कऽ लेब। आ के लिंक अहाँके जे आई बटनमे आओर डिस्क्रिप्शन बॉक्समे भी दैत छी, पूराके पूरा वीडियो देख लू। ठीक छै, आओर जे हम बता रहल छी वही एग्जाममे पूछत। हम इतना गारंटी दे दै छी 30मे से 30 प्रश्न रहै छै ऑब्जेक्टिवमे, जाहिमे से 25 बनाबैके छै तऽ 25मे से 25 आ जायत। ठीक छै, तऽ जैसे जैसे हम बोल रहल छी वैसे तैयारी कऽ लू। ठीक छै, बातसँ हमर सन्तुष्ट छी तऽ हमर कमेंट हमरा कमेंट कऽ के जरूर बता देब। ठीक छै, आओर अहाँ दोस्तोके ई बात पहुँचा देबै कि की तैयारी करैके छै। तऽ हम कल मिलै छी अहाँके न्यू वीडियो पे मैथिलीके। तऽ जय हिन्द, जय भारत।